अंकल सब भोज सठा देलक तीन चार बेर अंकल सब- पकड़ि लेलियै अंकल के रंगे हाथ केला सठा देलियै बैसल छी सब हमर गेट लगा के बैसल हम सब एतऽ गेट लगा के बैसल छी गेट तोड़े है सब आदमी के ठीक है घूमर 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 घूमे नजर लागि जेतै तऽ काजर लगा दियै। हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. केहन छी अहाँ सब? आइ है दिन अहाँ सबके बेस्ट कॉमेडियन लडुआ कलकतिया वाली आ अंशा के रिसेप्शन के डे। हमर दोस्त के हमर हमर घरवाला के दोस्त आ दोस्तिनी भऽ गेलै, तऽ दुनूके लागि हमसब गिफ्ट चूज कयने छियै आओर ओकरा सबके दिए से पहिले अहाँ सबसँ शेयर करै छी कि हमसब अपन दोस्त आ दोस्तिनीके लागि कोन गिफ्ट दऽ रहल छी। तऽ ई है गोल्डके रिंग, औँठी। तऽ आब एतेक क्लोज फ्रेंड छी तऽ कनि किछु एहन चीज दिअ पड़ै कि ओकरा सबके काम लागे, भविष्यमे काम लागे, जे पहिर सकी। तऽ गाइस, दुनूके लागि गोल्डके रिंग चूज कयली हम आ हमर हसबैंड। दुनू गोटाके तरफसँ देलियै आओर जा रहल छलियै रिसेप्शन पार्टीके लेल। रिसेप्शन पार्टी होटलमे हइ, जनकपुरके होटलमे, आओर ओतहिके लागि निकलऽ जा रहल छली। आओर अगाड़ीके वीडियो, रिसेप्शनके वीडियो सब अहाँ सबके देखायब, तऽ लास्ट तक बनल रहू गाइज लडुआ अंशाके रिसेप्शन पार्टी ब्लॉगमे। गाइस, तऽ हमसब होटलमे पहुँच गेली आओर रूममे तैयार सैयार सब गोरा भऽ गेली। तैयार वाला वीडियो नहि केलियै कियाकि हबर हबर छलै, ताहि दुआरे। तऽ तैयार भऽ कऽ हमसब अखन देखियौ ई तैयार देख सकै छी अहाँ सब दुल्हन के। हमर ताक ने लहंगा इएह छलै गाइस, वीडियो में देखने छली से लहंगा। देखिए हमर मम्मी, ए हे ए, ये देखिए एकटा के। और हमरा तऽ देखबे केली गाइस अहाँ सब। कते कते अथी नजर नहीं लगेगा, कते हम तऽ कारी कारी पहिरने छी, देखै छी, कारी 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 कारी। हम कारी ने कारी पहिरने छी। कथी है? गिफ्ट है? पता नहीं, गिफ्ट जकर है तकरे हवाले कर। हट ना बीच में, उ बेटा साइड भर कर ना। ले। हे भगवान, तो इधर छोट साइज लेने छ। नहीं लागे बहुत ऑलरेडी नजर लागल है। नजर लागि जेतै तऽ काजर लगा दियै। अहाँ नहि लगा लै छी, हमरा बहुते नजर लागे, ताहि दुआरे हम पहिले लगा लै छी। सबसे पहिले अपना नजर उतारि लै छी। लेट भऽ गेलै गाइस। गाइस, हम केहन लगै छी? Thank you मैं जान दीदी। एकर स्लोमो वीडियो के लागि हम बैसल छी, खार छी। ई कखन चूड़ी लगेते आ हम एकर घूमे वाला एना करी, घूमर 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 घूमे वाला वीडियो करबै, तब तक हम ही घूम जाइ छी। घूमर घूमर घूमर। दीदियो के बियाह में ना जल्दी जल्दी करी छली दीदी? हाँ, जल्दी जल्दी छलै, लेकिन हम पार्लर में छलियै। हम पार्लर में गेलियै रिक्शा में आ रिक्शा में सजि धजि के अयलियै। अकेले चलि कऽ अकेले गेलियै, अकेले अयलियै। आ कोनो फिल्म वाला पैर होती तब हीरोइनिया के उठा के चला जाइत रही। हमरा के उठेतै? आँय। हम सब रहितियै तऽ कते नीक। दीदी उठबो कर। तखन पातर छलै, तखन बड़ पातर छलै। नहीं, लहंगा छल पहिरने 10 किलो 12 किलो के। अभी तो भैंसी केहन फील होबैत रही दीदी बियाह वाला के? पिज्जा का कमाल है, पिज्जा खाओ, देह मोटाओ। दिवा में आते हिम्मत ही से खिचड़ी नहीं खिया दी है। आब तऽ खाइ छी। घूम, आब घूम। देखियौ ओकरा घुमबै छी। गिर में आ एकरा देखियौ एतऽ आ ओकरा देखियौ। कतऽ गेलै अविनाश? या देखियौ। साथी सब देख सकै छी अहाँ सब दुनू गोरा कते सुन्दर लागि रहल है आओर अहाँ सब कमेंटमे लिखब दुनू गोरा के केहन आ मेकअप मेकअप तऽ ओना गाइज लड़कीके मात्रे भेलै लड़काके नहि भेल है कैला कि अविनाश मेकअप नहि केलकै मतलब लड़ुआ मेकअप नहि केलकै हल्का पाउडर मात्रे मारि लेलकै कैला कि ओ ओकरे रिसेप्शन छलै तऽ बिजी छलै ताहि दुआरे तऽ गेस्ट सब आबऽ लागल छलै सबसँ पहिले तऽ मिलू लडुआके भाभीसँ आओर बहिनसँ ताहिके बाद जमाय आओर दोस्त सब आओर ई बहिनके बच्चा है बहिनके बेटा आओर उ अनिशाके दऽ देने है फोटो खिचाबऽला तऽ अविनाशके मतलब लडुआके घरसँ आदमी सब गोरा आयल छलै आओर सब गोरा आशीर्वाद गिफ्ट सब चीज दऽ के गेलै बहुत खुशी लागलै गाइज। ओके साथी सब तऽ गेस्ट सबके आबऽके क्रम जारी छलै आओर रीना दीदी सेहो चलि एलै। तखन अहाँ सब चिन्हबे करै छियै रमौल वाली दीदीके। तऽ रीना दीदी रामनारायण सर, रामनारायण सर तऽ ओना बहुत देरसँ छलै आओर ओतऽ सब माइकिंग रामे नारायण सर सम्हालै छलै। बहुते देर तक हमरा सबके सम्हारि देलकै रामनारायण ठाकुर सर। तऽ एते पब्लिक सब एते भीड़ भऽ गेल छलै गाइस कि की कहू। आओर दीभाके देखियौ जाकऽ अंशाके गोदीमे बैस रहलै। दीभा तऽ बाते छोड़ि दू कि मतलब फ्रॉक लगाकऽ एते नाचै छलै, एते खुशी होइ छलै। गोल गोल घुमिकऽ लाइट सब देखै छलै, फूल सब देखै छलै, टाइल्समे दौड़ै छलै, गिरै छलै, बाते छोड़ि दू एते मौज केलकै दीभा। गाइज ओतऽ रिसेप्शन करऽ अयली और रिसेप्शन पार्टी में हम सब कहियो नहीं एंजॉय, कोनो पार्टी में हम सब कहियो नहीं एंजॉय कर सकै छी, कैलाकि दर्शक से तते भीड़ लागि जाइ कि हम सब कुछो नहीं कऽ सकै छी। और अखन एते भीड़ भऽ गेलै, एते भीड़ भऽ गेलै कि बाते छोड़ि दियौ, आउट ऑफ कंट्रोल भीड़ है ने, आउट ऑफ कंट्रोल भीड़ है। और कथी करू कुछो नहीं फुराइ, गेट लगा कऽ बैसल छी हम सब, देखियौ ने गेट लगा कऽ बैसल छी। ओ सब हमर गेट लगा कऽ बैसल, हम सब ओतऽ गेट लगा कऽ बैसल छी। गेट तोड़ै है सब आदमी, कथी के क्या कर सकते हैं गाइस, क्या कर सकते हैं, पब्लिक है कुछ कह नहीं सकते। आ समझऽके चाही, बुझऽके चाही पब्लिकोके कि सबके अपन अपन प्राइवेट फेस सेहो है, प्राइवेट फंक्शन होइ है। कथी कऽ सकै छी, देखबै छी अहाँ सबके कनी देरमे। भूख लग गया रे इसको। जोर से भूख। दूल्हा के छोड़ के चलि एलियै। बैसले बैसले। देखै छै भूखनी कनिया के यार। एनाउंस है कनिया जल्दी आउ। गाइस अहाँ सबके हम ई खाना के बुफे नहीं देखेली। गाइस खाना के बुफे अहाँ सबके देखबै छी। सेल्फ है सेल्फ। ले लिअ हम सर, खाओ खाओ खाओ। ई है देख सकै छी गाइस अहाँ सब सलाद पापड़। खानु खानु दीदी दीदी अंकल सब भोज सठा देलक, तीन चार बेर अंकल सब पकड़ि लेलियै अंकल के रंगे हाथ। केला सठा देलियै। पार्टी शुरू हो रही है। ओके गाइस, तऽ अहाँ सब देखलियै लडुआ अंसा के रिसेप्शन पार्टी के ब्लॉग पार्ट 1, पार्ट 2 सेहो एतै, ओ काल्हि रिलीज होतै। ओहिमे मतलब एहिमे तऽ अहाँ सब देखलियै सब चीज भेल, ओहिमे एकदम फुल मस्ती, फुल डांस, फुल मतलब एंड करबै बहुत नीकसँ। तऽ बनल रहू हमर ब्लॉगमे, सुगा मैथिली ब्लॉगमे। Thank you so much for watching my blog. आओर सब गोराके नीक लागलै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कऽ देब गाइज, शेयर तऽ एकदम जरूर करब साथी सब। ओके, गुड नाइट, आ भेटै छी आब पार्ट 2 में। बाय, जय सिया राम।